जब तक सांस रहतै तब तक तोहर दर्शन करब, तोरा शरण में अयब। बड़ी आशा से आयल। जय हे शनि देवता। चल ऊपर चल। जय महादेव, जय महाकालेश्वर भोले भोलेनाथ। देवो में देव महादेव छथ। सब देवता बीख पीलके, लेकिन तू छौड़ा कतऽ गेल छ? टहलै लए, बुलै लए जतै कतऽ। तोरा हर समय टेम्परेरिए मे रहै छै। एकटा बात कहबह? की? आब अपना आरके भरोस नहि छै जे पोता या पोती हेतै। हे आ दादा भगवान। कहतै आ दादी कहतै, सेहनता लगैया। ई बजिनिया की हमरा कपार मे बोझा चलि आयल माथा। आ देखो तऽ एकरा से छोट छोट के, मतलब तीन तीन टा धिया पुता। ओहि छोड़ा के बियाह केलकै हँ पोसल कोकबा बेटा के। एगो पोता भेलै हन, उनटै छै। बुझली? हे गै, अरे सुन तऽ, तू खर्रा जे हमरा लगबै छी गै अलक्षणी, गे कु अलक्षणी, नहि तन बझिनिया हमरा। माँ, गलती हाँ? से लागि गेलै। कथी भेलो माय गे? कथी हल्ला होइ छै अंगना में? गै, हमरा खर्रे खर्रा रवि दिन हमरा खर्रा लगबैया। तू बजनिया के कोनो काम नहि पड़तै तऽ की करतै? आबि कऽ तोरा खर्रा लगबैत रहै छौ। लाज न शरम जे करतै कथी उ? ले ले। कतबो ओकरा गारि पड़बी तऽ अंगना से निकलत उ कहियो? हाँ? आब की रवि के हमरा करबी? खर्रा की दम दूसरी न खर्रा हमरा लगेल। खरा। हम कहिया से सोचै छी दीदी बनि जेबै। कते गोरा के देखी तऽ बच्चा भए अच्छा, गेलै। भेल। ओकरा कुलक्षणी के भेलै। बजनिया न तन ले उठा तोर देख खाइ के छै काम मोट करे पैस घर में रह रह के। अरे जे कोढ़ी तऽ मटिया गेलो, बढ़न जे मारली आइ खो मटिया गेलो, कोढ़ियो मटिया कथी गेलो। को खाइ छै भरि दिना सुतल रहै छै अंगना में तऽ। कथी लए मारै छी तू? अरे। आइ खो मटिया गेलो, कोढ़ी मटिया गेलो रे। अरे पोता भोला बाबा पोती चाहते जे तरसै छै रे, दादी कहब, दादा कह तरसै छै। एगे, केकरो बस के माय नहि मारी ने, बात बुझ ने गे। कथी ले नहि मारतो भैया? आबो छ खर्रा लेके मारि छौ टांग में, जानि बुझि कऽ खर्रे लगैत रहै छै। मारले तऽ धिया पुता भए जेतै। जा। तू कथी ने बुझै तू छ? एक छ या चढ़ा के कहैत रहै छी माय गे, कह तऽ मारने पीटने से धिया पुता भए जेतै। मारतो नहि तऽ कथी करतो ओकरा? ओकरा बजनिया के की करतो? खर्रा लगा देलकै। एगे, शरम नहि छौ तोरा एको पैसा? कथी के शरम जेठ रहतै? भौजाइ माय दाखिल होइ छै, केना के तू हाथ उठबै छी गे? हमर बस चलती ने अंगना से तऽ ओकरा अंगना से भगा देतियो ना। निकाल दे ओकरा अंगना से। एगे, चल निकल हमरा। देखी तऽ। माय, सुन, छोड़ न दे, छोड़ न दे, एना कथी लए करै छी? मारला पिटला तऽ भगा देबै, धिया पुता भए जेतै। फेर नहि भेलै, भए गेलै। दिन के अरे फेरी लागल छै। भोला बाबा चाहते भगवान के घर में आग लगेने रहियै, हमरा मार दुनू देबो प्राणी के बजनिया, इएह हमरा दशा छै। खर्रा लगेबी तू रवि दिन के। एगे माय, गलती भए गेलै, छोड़ न, बहारै छलै। अरे भोला बाबा कृपा हेतै तऽ हेबे सुन ने करतै। माय, घेरा भैयो धर ने हेतै, ओकरे हमरो पोता में पोती मिलल हेतै। छौ, अपन साइड कथी बोलतो? इने को ने बोलतो, ओकरे में भरि दिना बोलैत रहतो जे हमरो बोलतो। पोता पोती हेतै, हेतै घर। धिया पुता हेतै। अखनी कोन उमरे भेल छै हमर? कोन उमर? 5 बरस से देखै छियै होइ छौ, आब कहिया हेतौ? हँ। आब कहिया हेतौ? ले। तोरा ले चाहै छी ने गे। तोरा सब पाछू के बियाह केलकै कोकबा बेटा के, दादी कहै छै। लेकिन दादा जाहि कहै छै। दिना भगवान के दया हेतै ओहि दिना हेतै। भगवान के घर में देर छै, अंधेर नहि छै माय। हँ हँ। दोसर के नहि सकबी एकरो में, छोड़ देबै ने। दोसर आ तेसर ये तू कहै छी माय, कए देबो? कोनो गारंटी छै? कए देबो ये? दोसरो करबै तऽ ओहिमे हेतै धिया पुता। हेतै ने ई बच्चे? आगि लगे नहि नहि मारी ने, कहै छौ ने हमरा मार, तू ओकरा कथी लए मारै छी? आँखि मचा गेल। डॉक्टर कहतो कहीं हमरे में गड़बड़ी छै, तब तू केना करबी? पुतोह के मारना फुरबी? अरे भगवान के कृपा छै, छोड़ो ने भाई ओहि बात। हमरा बियाह तऽ नहि रहतै गड़बड़ी। एगे सुन न, कहै छौ। हम ओहिने छै। कोइ अपना दही के खटा नहि कहै छै माय। भोला बाबा पर ध्यान दे, हमरा सबके एक चांस दे कुछ दिन। अखनी नहि कोनो बेसी समय भेलै हम माय। कहै छली मैया के बियाह नहि करियन कुलक्षणी जरा। एगे, चुप भी ने, अरे आशीर्वाद चुप भी ने। हेबे करतै, दया। चुप चुप करै छै। तू यार के बहिन छै, एना कहाँ फटर फटर और लोग के भैया छै ने, बहु के कते सपोर्ट तू करै माय एकरा छै। चढ़ा देने छी। ओकरो दीदी कहै लए सेहनता लग जे हैत ने भतीजा, तऽ दीदी कहतै ने, ओकरो मन आकुच छै। दालि भात के कर छियै, खा ले। छौड़ियो के मना। भगवाने घर में आगि लगेने छै तऽ हम की करबै? सबके धिये पुते छै। भगवान के जितना महिमा डोलतै, भगवान के घर में हे। जितना इज्जत बढ़तै तेना चल। हेतै। चल जाए। तोरा सबके अपने में अपने काटा कहलक काटी खा के भगवान के मर्जी जहिया हेतै ने, ओकरा दया हेतै तऽ हेतै, तऽ हमरो पोता धिया पोती पुता हेतै। हेतै तऽ हमरा ई जो माय एके जो ने। हम जानि के झाड़ू नहि मारली माँ। यहाँ के बुझै छियै जे माय हमर एहन छै, साउस एहन छै, ओकरा बेकल छै पोता पोती लए, तऽ कथी लए ओहिठिना जाइ छी? कतऽ नहि लए गेलहुँ यहाँके। डॉक्टर ल दरभंगा रहरिया सराय सिलीगुड़ी पटना सगठे से थाकि गेल छियै सब खेत पथार बेच बिकिन के यहाँ में लगा देली ओ तऽ हमहूँ बुझै छियै अहाँ सगठे लागलियै तबो कोनो अथी नहि भेलै लेकिन एकटा गप हमर सुनू ने कहै छी सब गोरे की कहै छलै शनिदेव महाराज लग जाइ लए हँ तरी बाबा वएह बात यहाँ ये कहै छियै ने हँ जे डॉक्टर नहि करतै ओ शनिदेव भगवान की करतै यौ भगवान में बहुत शक्ति है बुझलिए ना जे गेलिए ना हॉस्पिटल डॉक्टर ले गेलिए ना एक चोटी चलू ने शनिदेव ल जाइ छियै कथी हेतै गेलो हमरा तऽ ई बात 15-20 दिना पहिले कहने रहै ओ छोड़ा जनरेटर छै ने एतने टा के छोड़ा छै एतने टा के कनिया के अगला लगे धाँसि ने बेटा भेलै कहलकै गो भैया हमरा शनिदेव के मंगला छै एते सुनऽ पड़ै छै अहाँके की सुनऽ पड़ै चल हमरा सुनऽ लिअ बैग लिअ चलू तऽ आइ जाइ छियै आ एखनी खेनो पीनो नहि छियै भुखले छियै हम चल बैग नहि अथी लए लै छियै लोटा लऽ लै छियै पूजा लिअ लोटा लिअ चल लोटा लिअ चल अच्छा ठीक छै चल एहि सबके कहबो नहि करियौ चल हे शनि भगवान हमरा जे बेटा भए जेतै ने हमरा आरके दुनू प्राणी लगातार 3 खेपी आबि कऽ तोहर दर्शन करबह जल चढ़ेबह या ने नहि भेटैया चलू ने जाइ छियै खूब मनसँ एक देवो धर्म पर विश्वास करऽ पड़तै घरो देवता के सुमरि के चलू एक शनि महाराज के खूब बढ़िया से कबुला पाती अगरबत्ती कए और फूल और ओते रस्ते में लए लेबै ओहिठिना बिकै छै सब चीज चलू चलू ने हर चीज भेटै छै ओहिठिना ओहिठिना कहलकै ने आब तऽ ओहिठिना कहै छै घरो एकटा बनि गेल छै महा फूल पान सब चीज भेटै छै कथी लए मन छोट करै छी देतै शनि भगवान के घर में देर छै अंधेर नहि छै बुझलियै ने कते दुखिया राखि कऽ दुख देतै ओहे आस लगा के देल छियै श्रद्धा भक्ति से जे एकरा मन से चाहलकै ने ककरो खाली नहि पठेलकै सबके भरे के देलकै जय हे शनि महाराज तू बुझै छ हमर माय बाप कते टचर करै छै हमरा परेश पर परेश करै छै जे तोरा दोसर करऽ पड़तौ दोसर कए ले एहिमे नहि हेतौ सखा सब हे बाबा तू तऽ अन्तर्यामी छ तू तऽ सबके मनके बात बुझै छी हमरा दुनू गोड़के जोड़ी देख कोनो चीजके कमी नहि छै हमर घरवाली एकटा सखा संतानके कमी छै पूरा कए दे जब तक साँस रहतै तब तक तोहर दर्शन करब तोरा शरणमे अयब बड़ी आशा से आयल छै हे शनि देवता चल ऊपर चल जय महादेव जय महाकालेश्वर भोरे भोलेनाथ देवो में देव महादेव छथ सब देवता बीख पीलके लेकिन तू सब देवता अमृत पीलके तू बीख पीलह तो हम महादेव छ हम तऽ मनुष्य छियै खाइ छियै झूठ बजै लेकिन तोरा पासमे तऽ दया छ कमती में दुखियारीके दुख हेर ले प्रभु नव ग्रहके 12 ज्योतिर्लिंग बनल छै जते ग्रह दुनियामे छै सबके काटे वाला तोही महापुरुष ताहि दुआरे तोहर नाम महादेव राखल गेल हे महादेव कथी लए तू हमरा एते दुख दै छ हम कोन गलती करने छी कोन पाप करने छियै जे हमरा ई दिन देखऽ पड़ै छै टोल समाजके कोई हमरा नहि बोलऽ दै छै सब बजनिया बजनिया कहि कऽ ककरो धिया पुताके देहमे भिड़े लए जाइ छै तऽ कहै छै तू बजनिया छी हमर बच्चाके हाथ नहि लगा हमर साउस कहै छै बेटाके दोसर बियाह करतै हे भगवान हमर नसीबमे की सौतीन तू लिखल छ नहि कानून ओते ओते नहि कानून भोला बाबा के शरण में हमर सिंदूर हमरा से नहि चिन्ह भोला बाबा के शरण में आयल छियै सबके कष्ट वएह हरतै हम कोनो गलती नहि करने छियै तू ही हमर गोद भरिया यदि हमरा बेटा भेलै हे भोले बाबा तऽ हम दुनू प्राणी तीर पेखन करबै आबि कऽ तोरा जल रिसाल करबो हाँ हम अपन बच्चा के साथे लग गया बेटा के नाम हम शंकर राखबो यानी कि हमार खानदान में छै सब हर वक्त तोहर गुणगान करैत रहत जय महादेव। कखनो हमर साउस हमरा नहि कहैया नीकसँ, 24 घंटा कुलछनी कुलछनी कहैया। नहि कानू ने, ओते नहि हम कानू। कहियो कोनो पाप नहि करने छी, कहियो ककरो गलत नजर से नहि देखने छी। भोलेनाथ, तू हमर पुकार जरूर सुनबा। लिअ, भए गेलै, छोड़ि दियौ, आब नहि कानू ने। महादेव बाबा लिए छी, ओ हमर यहाँके दुख जरूर हरतै, विश्वास छै मनमे। आब हम अगला बेर एबो तऽ ई विनती तू जरूर सुनिय कि हमर गोद भरल होबाक चाही। जय हे भोले बाबा, जय हे भोले, भोलेनाथ, जय महादेव। चल या, नहि कानू। दोसर के दुख बुझ, यहाँ दुख बुझे वाला छै नाथो के नाथ, त्रिलोकी नाथ महादेव। जय भोलेनाथ, जय भोले भंडारी, जय।